या गुदगुदी लगै है बेटा पुतोह घूर में कथी कहत। है तो उ सब घर में है ने, बाहर में तो अपने दुनू कोई छी ने, प्यार मोहब्बत कर दू ना, की भऽ गेलै करै छी त। डोका जिका मुँह आबे बूढ़ में प्यार करै आबे। हमरा कथी बुझाय आब एक बात छी, आरो सुहागरा दुनू कोई मना लेती। दिमाग नाम के चीज न है, बेटा पुतोह घर में आ जेहन से बजै छी। सर हम बेटो पुतोह से बड परेशान छी, हमरा जे मन पितेले ने तो चौरी में जेबै आ एक कट्ठा में घर बना लेबै आ दुनू प्राणी ओतही रहब ओही घर में। चौरी? हाँ तो कथी? चौरी में तो कत आ डाकू एते आ चोर एते तब? ये अहाँ चोर से केना डराइ छी, हम छियै ने। अहाँ छियै, यहाँ जे चलबै 10 धाप तऽ चोर तऽ एके धाप में पाबि लेतै। हुँ? ए, कथी कहलियै ओ बात सब छोड़ू आ एक नजर हमरा पर ताकू ने, हम वहाँ पर तकै छी। ताका तकी? हाँ। ठीक है। ओ लाइटिंग में प्यार मोहब्बत बढ़ित रहे। ये ये सुते यार खालिया यान खती भेल। कर फुटान तन का ये नियन का छियन या यान बा जो जेने बाप तेने बेटा, जेने हर तेने ठठा। ये उठू ना, ये उठू ना। कथी भेलु आ? त कान ढोवा में क्या बाबू से जाओ। जो न तू ही आनि लग जो। हम गेल छलिए, हमरा बर्दाश्त नहीं बात वाला से हम घूर के भाग गेल, बुझलिए ना। कथी देख लेलिए से तोरा बर्दाश्त नहीं भेलु आ? देखियो गे अपने से जाके कथी भेलै गा। तू हमरा चैन से नहीं सुता देबे। तकारी ढोवा मांग नहीं है कह दै छी। हां ले नहीं अबै छौ, अस्थिर रह ना। आ कनी देखबै लीला कथी होया घर में ग दुनू मताई। है तोरा दुनू आँखि निकलती पड़ गेला। आ, के के हम छी हौ बाबू, के रहता? कथी भेलौ रे तोरा? आ तू अपना पुतहुआ के तरकारी लठुआ के नहीं देलहगा? पहिने अइया न, अइया न, अइया, अइया। आब बोल कथी भेलौ? तू अपना पुतहुआ के तरकारी ला ढौआ कैला नहीं देलहगा? आ तोहर घर वाली पैसा मांगतौ तो हम नहीं देबौ। आय तू अनाइती दऽ दियौ बिना मांगले। ओ बा, हमरा घर ने 10 गो बात कहलक कि अहाँ के माय बाबू हमरा ढौए नहीं देलक तऽ हम अइलियै। रे डेढ़बा रे एना फर फर आइ छै, बोला अपना बहू के, बोला न पहिले ओकरा। चमेली छियै? ए चमेली, ना हम की भाई घर ने से निकलू ना। ले आब कहियो तऽ कहै छली ढौआ मांगायल छलियै। ये मम्मी आ दुन के नन में टका देखै छिल कर त केना हम टकती ग। देखली, देखली, देखली धोआ मांगने छलौ। आइ अभी तऽ हम तऽ आइ तू के हमरा पचा झूठ केला बजलियै गै? रे डेढ़बा बाप जे एना फर फर आइ छी, बोला न अपना बहू के, बोला। बोला ना। ए चमेली छियै? चमेली चंपा, कथी भाई? नाम भेलै। घर से निकलू ना। एहे कनिया तू हमरा से ढौआ मंगला हगा, मंगला हगा बुढ़बा से तू ढौआ। ये my हम त आयल छली महज। तऽ कथी देखलियै महज कही ना। बुढ़वा बुढ़िया के नन में टका चले छले त केना ढोआ मांगतियै? गे दैया गे, मुंह में लकबा नहीं मोड़ देलको गो तोरा, यहाँ बात बजै छ? आँय ससुर सास के बारे में एहन बात बजतै? निर्लज्जिया कहीं गेल। एको लती लाज लागी, देखै छी लाज लागी। ए बाबू कथी कहि देली हम से लाज लगे हमरा? हाय हम दुनू कथी करै छलियै से कहियन बात बाजै छी। जे कहै छली जे रे घर वाली के समझो ना, घर वाली के मुंह ला अभी बाजब मुंह ला। मंगने वाला होय समझैतै केना कोचा में बान्हि ले ओकरा। तऽ तू हल्ला कऽ के अइते ना। अपने घर वाला के मुंह में हला नहीं छपरा के रखने। रे बहू के समझा ले, ओना मारते मारते सोच कर देबो। पहिले जे से घरे जाओ, बजिया। घरे जाओ तऽ। हाँ। माथा पर चढ़ा के रखने। गे my हम रखने छियै देख। मुगिया भाई सार एक नंबर के मुगिया। तऽ देखल को का पुतहुआ तऽ कहै छौ तऽ हम कथी करियो? नहीं नहीं एगो बात कहत रे, गर्दन में के के केना के भमरने हो? उहे मौकी भमरने हो नहीं? आय मारै हो बहुराई। सार के मारबो कर दूते तो बस। औ घाव है के घाव बहु नहीं नोचन। छोड़ा बात सब कुछ, ढौआ दा जाइ छी बाजार तरकारी आना। तरकारी लाबो देबी? हाँ। उसका के कनियो के लझेले धोआ। ये निहात कर ले। अरे कनियो के लझेले बोला के। आ सुनबे बस सुनिया बा। बुझाइ मारै होय गिलोय सन के त होय ओकर पो। बैठू बैठू। हम आबै छी कनी महाराज सँ। कथी करऽ जाइ छी? बैठू ना या। बैठू। तो ये कथी कहै छी यार हमरा ओने मुंड हमर खराब कऽ देलक के मूड अहाँके खराब कऽ देलक से कहू तऽ आँय कोइ कुछो कहलक अहाँके कहलकै नहि तऽ के यहाँ के बेटा पुतहु ऊ सार के छोड़ न ऊ सार ओने बजैत रहे नहि भेलै व्यवस्था पैसा कतहुसँ जोगाड़ करू ने हम जाइते हम पठा देबै से की अच्छा ठीक है नहि कोनो बात व्यवस्था हम कऽ लै छी तब नहि होयवला तऽ कथी करबै होतै केकरा से बात करै छलै भिसा चलि एलै पैसा नहि व्यवस्था होइ आइयो तऽ पैसा उपाय नहि भेल पैसा व्यवस्था भऽ गेल रहितै तऽ हम ओहि लए रहिती से कहू तऽ एना करू ने अहाँ अपना घरे फोन करू ने अपना बाबूके कहियौ ने एक बेर बाबूके यौ हमरा तऽ नहि लगे बाबू देतै कैलाकि नहिरा से मना कऽ देने हमरा ओ तऽ घरे खुदे पैसा नहि है गाँवेमे उपाय करऽ पड़त आओर गाँवमे उपाय केकरा से रुकू हँ गाम वाली काकी लग जाउ ने ओकरा लग तऽ रहबे करे पैसा सही बात कहलियै एक बेर जाइ छी पूछे लए हँ कहबै एकचोटि कथी कहै हबे नहि हबे तऽ कहब हमरा ताले हमहूँ एहन उपाय करै छी अच्छा ठीके है विपद पड़ल है ने अभी कोनो तऽ जोगाड़ लगबऽ पड़तै ठीक तू रहू घरमे अबै छी हम तब जल्दी गई देने रहियो झुमका से कहले टूट गेलै हम ताही से पूछलियो तोरा छोट की बहिन के कान में के देलियो तोरे से भेट जाइत रहलियो डेरबा केना की समाचार है सब भैया ठीक छौ तोरे घरे जाइत रहलियो डेरबा कोन काम छलो भैया से हौ अरे रे बाप के ओते दुख कला दै छी बाप तोहर परसू चौक पर रहू चाय दोकान में बैठल साफ नालायक निकलि गेल हमर बेटा भरि दिन घरमे रहैए घुसियायल साला कहीं दिल्लियो पंजाब चलि जैतै से न होइ छै तऽ बौके अँचरा धऽ के भरि दिन रहै छै घरमे घुरमुरिया खेली कहतै ई बात निमन हौ भाईजी बुढ़बा तऽ अपने एक रंग के रंग रसिया होइ छै गो ओकरा के कथी कहते गो है चुप न उ बात सब कहूँ बड़ा बाजऽ पड़तै घर के इज्जत घरे ने राखऽ पड़ी तऽ जथा भाभी उगलऽ लगै छी अहाँ अच्छा छोड़ न बजते रहै छी ओहने कहलियो तोरा बाबू ला एगो सामान लेके आयल छौ बाबू के कतू भऽ गेली भैया हौ कथी आनने छौ देखिया रे ई जड़ी बूटी है तोहर बाप कहौ हाँ। जे हमरा देह में आइ काल्हि कमजोरी हो गेल हबो बौआ जे हमरा चलाइ न निमन से तऽ हम कहलियै जे काका हमरा पास है दवाइ एते पामर चलि तो देह में ना कि भरि दिन डंडो बैसकी करबू तऽ फर्क न पड़े वाला है देह के कथू तऽ बुझले कथी उ कह ना ई छुछुनर के सिंग ई मुरुख भाषा में बुझ तू बुझले एकरा पीस के तो अपना बाप के पिया दियही जते रोग बलाई होतो ना तोरा बाप के सब देह में से निकल जातो पहलवान हो जातो ले बाजार तरफ चल ले जकर खैस पड़लै। एक बड़ी मांग के है तो 10,000 रुपया देले तोर बाप पहले टेंशन नहीं ला हम नीक से दऽ दे बाबू के बाजार जाइ छी हाँ बाजारे दिसन जाइ छी कथी लागल जो ना हमरा लागी ले ले अभी हाँ नहीं टेंशन ला ये एक बात कहूँ कहू ना सुनने छलियै जवानी में डंड बेसकी करे में बुढ़ारी में तऽ नहीं सुनने छलियै गो कथी के कही डंड बेसकिया गे मौगी अते दिमाग तो ऐने नहीं लगो चल घरे ये लोग के कथी होता है गई है कि हमहूँ पहिनके बेर देख लिअ बाबू के कोनो काम होते आ बम बम भैया के चले के 10,000 पड़ी है कोनो विशेषे हेतै बाबू के ताहि दुआरे कहलकै बम बम भैया के लेने आबला चल तो दिमाग कम चाट चल है देखी तऽ आइए आइयो आइयो रहै छै कथी करी अहाँके 20 बेरी रहलियै कहले कि गाछी ला आबि भेट कैला नहि एलियै देख ले तऽ चारू कतौ से कोई देख कैला ले। एलियै तऽ अहाँके देखले बगैर मन न लगैत रहैए हमरा ताहि लए छै बुझली कि देखले बिना नहि निमन लगे हमर घर वाला घरिये है एकटा बुढ़वा नहि पठिया काका पामर बढ़ावे वाला दवाई रहले लाइल पावर बढ़ावे वाला बाद में कहो बाद में हम कहै छी घर वाला के कल ने विदेश पठबै छी अहाँ यौ 2-3 दिन में जाय वाला है पैसा के उपाय कर अहाँ लहबे 50,000 रुपया ढौआ हमरा लग कहाँ से होतै जनबे कर छी गरीबी केहन है रोजगारियो न कोनो है कोनो व्यापारियो न सुनू एकरा केहनो पठाओ तभी अपना दुनू के प्लान सक्सेस होइत सुनू ना 50,000 के हमरा उपाय कऽ दू ने केहनो कऽ के घटे 50,000 रुपया बुझलियै हमर घर वाला ओने सुनू करे देखी तऽ हम कहाँ से व्यवस्था कर देबै सोना चानी हो बतलाउ जाइ छी गिरवी धऽ देबै है हमरा पास दुइएटा हेबे दूगो मंगलसूत्र पायल मात्रे है सुनू ने हम जाइ छी अभी आ कहाँ बा अहाँके घर वाला जाउ ने तऽ घर वाला तऽ घरिये आज फेन गाछी में हम कहि दै छी कनिका देर हेतै कुरकुटा जो ना लगा वाला के देखी तऽ माय के घरिये तक चलि एलै कोइ जगल बगल से देख लेलकै तऽ हमर लॉटरी लागि जेतै